भैया हम जबो आई। तू हम जबो कह दै छियो। अब एक बेर में तू नहीं बात सुनी छी तो नहीं, हम जबो। दसो बेर में ना सुनबो, कह दै। रे कह जो हम जबै। कहै छियो ने। हम जबै। हम जबै। रे हम जबै, हमरा बड़ जरूरी बात बुझ न तो। हमरो ओतेक जरूरी जतेक तोरा जरूरी। हमरा से बेसी जरूरी तोरा नहीं होतो। हमरो से बेसी जरूरी तोरा नहीं होतो। हाँ, चुप बन के तो बोलने रहे छा। के तू बुझी चाही केतेक इमरजेंसी अब तोरा। तू बुझी छी कि हमरा कितनी इमरजेंसी है। ओ बाप। भैया सुना, दुइये भाई के बात। भाई तू सुन, दुइये भाई के बात है। हम कही तो 1000 रुपया देबो तोरा। हम कही तो 2000 रुपया देबो तोरा। 3000। 4 देबो तोरा रे। भैया हम बाजार जा से क्रिया खा लेबो, खाली आई जाए ना। अरे ए, कथी लागी तू सब एना एना करे छै? देखी जोरा, हम कहे छी हम जाए बाजार, उ कहे छी उ जाए बाजार, आ जरूरी ओकरा से बेसी हमरा है। नहीं बाबू, भैया से बेसी जरूरी हमरा है। चुप ना गधा रे, तो वो छोटे भाई हो ना, लोए देबे बाजार तो की भ जेतै? आई नहीं जाते, उ जाती त काम मतलब नहीं ओकरा जरूरी बात बुझा ना। हम कुछो नहीं बुझे छियो, तो से जेठ तोर बात बुझे पर तोकरा ल जो जौरे जो दुनू बाजार। बाबू जौरे जाए के जरूरी रे ना। मारबू गधा जो। ठीक है रे भाई, हमरा जा दे। भैया हमरा जा दे। हमरा जाए दे। हमरा जाए दे। नहीं नहीं माथा दुखाए अरे हमर। है, 2 दिन लागी हमर कपड़ा पहन लिए जो। भैया तू हमर कपड़ा ले ले, हम नंगते रहब। ले हम बेगर झोरे के जाबू जो। हमहू जाबै। एकरा दुनू के कोठी भ गेलै गे। एक घंटा से दुनू लड़े, कहे हम जाबे बाजार, तू कहे हम जाबे बाजार। हमरा लगे दुनू के माथा से नहीं गेल कि मन त कटल सनक मट्टी झाड़ देती। बुढ़वा एते एते ढवा दै छै तो जैते नहीं बाजार, हम मांगै छै 5 रुपया देखी जाइला हम त रोकलिए हो ना, हम त कहले दुनू भाई चल जो काम हो त कैला कि नहीं जेबे। दुनू सनेस कहते बाजार में तो जाके। तू हमरा चाय बना एक कप जल्दी, तू हल्ला नहीं करम, बैसे छी ओइ लताबे। पागल नहीं ते बात ने बुझलक, हमरा होइए लेट से। हम छोड़े वाला में से ना छी, हमहू बाजार देबे ते। रे रे शुक्रा, हम तोरा कथी कहै छु नहीं सुनै छे। सुन भाई, तू नहीं जो बात बुझ, तू आई छोड़ देही, आब जे बाजार होती तो सब बाजार के तू ही जइहे। सेम टू you भैया, ओए बात हम तो बात बुझी रे। ओए बात करा ना बुझी छी तो, बात करा ना बुझी, जाबे के जाबे कर तू ना कोनो हम खून कर देब, खून कर देब। रे छोड़ ना हमरा फोन आलू छोड़। एक सेकंड पर्सनल है। हेलो कैला ओ ओके ओके ला भैया, तोरा हम बड़का मान के इज्जत करी छियो, तू ही जा बाजार। बिना मतलब के तो तू पिटाई ले। देख ले जानो। फेनु केकर फोन हमरा में चल अले। हेलो हाँ कौन है ये ले? कथी नहीं हाँ दुतुअरी के तो कह के चाही ना पहले कि हम नहीं अभी आई बाजार, बैठ मूड खराब। हाँ बैठ मंगनी में हमें अपना रे रे सुन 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 कथी भेलो पकड़ी। हाँ ले जो बाजार। ए ई तू पकड़ा जा बाजार रे हम ना रे, जाबो। सुन। भौजी ये सुनू ना। कहू ना। हे गुंजा ना गलत काम करी है। कथी गलत काम करे ये? अहाँ गुंजा के देबे त हमरा मारते। ये कहू ना नहीं मारते नहीं कहबे हम। हे उ रात में ना के कादुन से बतियाइत रही के। बतियाइत रही है? ये हाँ। केकरा से? छौड़ा से ये? अब बुझाइ छौड़ा जोरे बतियाइ के का जोरे हमरा थाहे नहीं हुई। सौ दिन त लग में सुतै छी त नहीं सुनै छी कथी और कहैत रही है? हे कम आवाज करके बतियाइत रही त हमरा नहीं सुन देत रही के। कम आवाज करके बतियाइत रही है? अच्छा रात हो दियो पहिले ओकरा। ए कत कत? हां घूमा जाय छै। बड़ शौक लगल है घूमे के। त शौक के बात कथी? आ ये रात के केकरा जोरे बतियाइत रही छहा? रात के कहां केकरो जोरे बतियाइ छी भौजी? गे सौ दिन कहला त झूठ बजै छ, झूठ बोले त लाज नहीं लगल ओकरा ती केकरा जोरे बतियाइत रही छी? फुसुर फुसुर हम नहीं बुझै छी तोर करना। ए जाय नहीं गेली नै हम बतियाइ छी कथी ऐसे? गे सौ दिन खुले आम। खुले आम नहीं सरो आम हट। ये भौजी अहाँ के त उहे कोनो ने गुदा नहीं है। गे सौ दिन तू ओकरे जिगता भ जेबे आ उ ना करे बिहान भने तू करबे हमरा मुरी पर बैठ के दुनू टान डप के कोरही बा गेले विदेश कमाय ला कि कथि करला कि हम ओकरा थोड़ा के छी से। चेहरा लगे यहाँ के जना मरकारी हमरा बुझाइ छी इंद्रासन के परी। हे ये एगो गप कहू बड़ सुंदर है। आ ते सुंदर गप ही त कहू ना। हे हम अहाँ से एते प्यार करै छी नै से अहाँ अपना भौजी के दिल खोल के कहि देल से हम प्यार करै छी। कहि देलिया हाँ। आइ हमरा भौजी के हाँ। अरे हमर सोना हमर बाबू है हमर मोती अहाँ से बेसी जरूरी तऽ हमरा है कि अहाँ से हम कहिया बियाह करू बियाह जे कऽ लेबै ने तऽ जीवन हमर सफल भऽ जेतै इंद्रासन के परी हमरा घर में जे चलि जेतै तऽ बॉल बारे के जरूरियो न पड़तै ओहि से हमर सब घर इज्जत होतै हमर सोनी मोनी गोनी पोनी हे आब ई दिन इंतजार करे के नहीं है हम अहाँ से परसुए शादी करब ए, हमरा तरफ से भेल I love आ बाऊ ई डंटी मात्रे है सारे में के फूल का है फूल भेलै कथी हम तो तोड़लिए तो फूल शुद्धे रह जेबियो में ना है ए बुझि गेलियै होतै ई सारगर चुन्नी लऽ हम रहलियै खैनी खाय लागी रुकल सार ओकरो से खत्म तऽ ओकर बकरी ही डंटी छोड़ देने फूले के गायब को देने ये सो ई कथी है दांत उत में खड़का करे वाला है नहीं ये हमर जानू ई तऽ है गुलाब के फूल के डंटी लेकिन एमे के फूल है ना गायब है डंटी मात्र हमरा जेबी में रहि गेल छलियै अहीं के देवे लागी लायल छलियै कि अपना सबके प्यार आधा अधूरा है ना ना ए प्यार ई छोड़ू ने ई डंटी के कथी लेना देना है सौंसे हम छी फूल देखियो ना जय में कौन टूट गेल फूल नहीं है जेबी में नहीं है अच्छा छोड़ू फूल के अहाँ जैकेट पहनने छी हम नहीं पहनने छी हमरा जार लगे हम जाइ छी ए, निकाल दो नहीं जाइ छियै हाँ। अहाँ जाइ छी तऽ हमरा नहि बढ़िआँ लगैए मन करे कि एनी टाइम अहीं लग रहिती परसुए तऽ शादी है परसों शादी भइए जेतै भैया जेतै ठीक है जाओ bye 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 जानू बाय बाय मोती बाय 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 ये असगरुआ उ लड़की के है ओ लड़की देख लेली से अब देख लेली तऽ कहि दै छै ओ लड़की हमर गर्लफ्रेंड है की बात है से आइए अहाँके तनको लाज विचार न लगिए रोड सब पर अहाँ सब मिलन मलन करै छी ये परसों हम बियाह करे वाला छी तऽ लाज के कोन बात है जब अपन रास्ता नापू जाउ कहै छी तऽ अहाँके अथिए लगिए लेटो भऽ गेलै या चलि अयली लेट भऽ गेलै हमरा लेट नहीं भऽ गेल बहुते लेट भऽ गेल जे कोई बात नहीं बहुते लेट भऽ गेलै तऽ चलू अब। चलू नहीं बड़ी देर से अहाँके वेट केलिए अहाँ नहीं एलियै हम जाइ छी आब जाइ छियै हाँ साँझ भऽ गेल हम जाइ छी चलू केहन किस्मत है हमर सार हमर बाप लेट आइए उ लड़की गेलक से कोन हवा अहाँके देख लेलियै भौजी हे केकरो नहीं कहब ठीक है कहू ना। उ जे गेलक नहीं हाँ, मणिपुर वाली ना हम ओहि टोल में के ओकरे नैने धी आ ओकरा से बड़ प्यार करै छी हम शादी बियाह करे वाला छी प्यार करै छी अहाँ हाँ एक केकरो नहीं कहब ई बात हमरो जाए पड़तै घरे गेदैया एकरो से प्यार करिए आ ओनो असगरुओ से उ प्यार करिए छोड़ हमरा कोन टेंशन ये अहीं के घर हम जाइत रहली कैला माय के माय अहूँ के ननद न कथी हमर ननद है हे दू दू गो लड़का से प्यार करी है हमर गुंजा हाँ आ उहो दुनू भाइये हब गे माय के के है असगरुआ आ सुखरा हो बाऊ हो गे केहन घिनौनिया लकटौनिया भऽ गेलै की जाने तब हमरा उ नंदनी कहै हम नंदनी के बात बाते गौर नहीं करियै कथू कहू हम अभी अबैत रहली ना रास्ता में त हम देख लिया की जान गेलै आइ गेलै जाओ हम जुआन की के जाइ छै घरे मुँह कान के तोड़ि थाड़ि देबै हम लू तऽ समझा देबै न तऽ भाग उग जाइत तऽ नाक कटा के रख देब ठीक है कनिया लऽ जाइ छियौ हे कतऽ ये कतऽ गोदिया साड़ी लगैले है जाइ छी मंदिर दर्शन करला ए तू मंदिर में जाइ छी दर्शन करे ला कि हमरा तू सिखबै छ गाय दर्शन करला नहीं जाइ छी बियाह करला छी भागल हटू गय दैया बियाह करे ले गेना कटौनिया गाय में त नाम हंसा के धो देला आब कते हंसैबे केहन कपार में सट गेले की जान गेले हमरो ने गुदा नहीं कोर फुटा के कथी कहिए हम हो बे गाना में खेलबै चुप गाना कहीं जाओ ठोलू ना छौरी तब बुझ जाइए हे भगवान 8 बजाए हे भगवान 8 बजाए आउट भेली हम लॉस करवा के रख देलक केना छै बेटी ई के हन के हे नहि चिन्है छी तू नहीं चिन्है छी हे मुँह कनिका देखा दियौ ने दुनू हमर बचबा बेचबी है देखा दियौ ने अपन चाँद सन के मुखरा कैला छुपबै छी अहाँ सन के घरे में कोई नहीं के उगाड़ के देखा दियौ ने छक्के पड़ि जेतै हमर बेटा देख ले धोखा धोखा बेटा धोखा तू सब धीरज रख ने, कोनो धोखा नहीं, भरोसा रख ने हमरा पर। कोन जरूरी छलिए घरे तेकला आबे के? आइ आइ के बाद तऽ काल्हि बियाह करे के छलिए, अहाँ कैला घरे तेकले चलि एलियै? अहाँ हमरा पर अहाँके कनिको ने विश्वास छलै हमर प्यार प्यारी? कहू तऽ, एते जबरदस्ती छली तऽ अहाँ परसू के टाइम कैला लेली? वही दिन चलि जैती, हम बियाह कऽ के लैती, साज बाज के लैती, दू चारि गो हमर संगी साथी रहितै, बाबूके हम अपना धऽ लैतियै। अहाँ तऽ अकेले चलि एली उर्रा उर्री जकाँ, लोक की कहतै हमरा जाइ से दत्तोरी के? रे बेटा, कथी बड़बड़ाइ छै रे? लवकी मतारी पैर छू के गोर लाग न, गोर लाग न, गोर। ओकर एकदम फाटि गेली दादा, दादा। रे जेहन सोचै छी तेहन तोरा सबके साथ नहि होय देबो। रे शुक्रा, रे शुक्रा। भैया, तोहर करेजा करा फटी छौ? रे रे हमर तऽ फाटि के पूरे चतरा चतरा रे भऽ गेलै। करेजा नहि फाड़ ने बेटा, दुनू के माया करतो हमर घरवाली अपना बेटा से बेसी। अरे तोरा करेजा में केला टिस मारियो? कहला कि उ हमर मिस है। अरे बाप रे बाप रे सो। रे तू सब कथी के सदमा में चलि गेले? आ तोरा कला टिस मारै छौ? रे भाई रे, ई तोहर भौजाई बने वाली चलो। अरे बाबू। जो तू सब बात कर। जे सार बेटी हमरा सबके बीबी आ भौजाई बने वाला रहे, उ सार बेटी माई बन के ए बन रहल। रे, आई के बाद हमरा खाना उना नहीं बने, हम मंदिरे पर जाय छु महाराजी बने रे बा। भैया, ओहि दिन बाजार नहीं गेलियो संगे, लेकिन आइ मंदिर जबो चुप ने। संगे। हे, एकरा दुनू के चिन्है छलै यहाँ? ये की कहू, उ दुनू संजोग से हमरे बचपन के प्यार छले।